नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। अपने सबके बता दी कि जे बिहार विधानसभा चुनाव जेना जेना अंतिम चरण दिस जा रहल अछि, तहिना कतेको पाबनि तिहार लग आबि रहल अछि। सबसँ पहिने दीपावली के चर्चा करी तऽ ई पर्व अपने मिथिलेटा नहि, पूरा देशमे पूरा हर्षोल्लास के संग मनायल जाइत अछि। कहल जाइत छै जे ई पर्व असत्य पर सत्य के जीत के रूप में देखल जाइत छै। एहि पर्व के लऽ के बाजार सेहो जगमग कऽ रहल अछि। पूरा बाजार तरह तरह के लक्ष्मी गणेश के मूर्ति, दिया बाती और अनेक तरहक माटिक बनल सामान सँ भरि चुकल अछि। कोरोना काल में व्यापारी के एहि पाबनि सँ बहुत रास उम्मीद छै, तें जोर शोर सँ व्यापारी अपन माटिक सामान के बनबै में पूरा के पूरा ध्यान देने छथि। मूर्तिकार सब जे छथि, जते भी कलाकार सब छथि जे मूर्ति बनबै छथि, से माटिसँ तरह तरह के मूर्ति के निर्माण संगे दीप जे होइ छै, दीप जे जरायल जाइ छै दियाबाती के दिन, से दीप के निर्माण में पूरा जोर शोरसँ जुटि गेल छथि। अपने सब देख सकै छी जे कोन तरह सजल ई पूरा मूर्ति सब कोन तरह बनि रहल छै, कोन तरह से एकरा रंग रोगन एहि पर कयल जा रहल छै, कोन तरह से दिया जे छै से बनि रहल अछि। एहि महीना के 14 नवंबर के ई सुंदर सन पाबनि, रोशनी से भरल ई पाबनि दीपावली अछि आ ओहिसँ 2 दिन पहिने यानी कि 12 तारीख के धनतेरस। तैं सबसँ एकटा निवेदन सेहो हमसब करऽ चाहब जे एहिबेर बेसीसँ बेसी अपन जे स्वदेशी के अपनाबी, स्वदेशी सामानके उपयोग बेसीसँ बेसी करी, जाहिसँ ई जते मूर्तिकार सब छथि, जते ई कलाकार सब छथि, हिनको सबके एकटा नीक दिवाली एहिबेर मना सकथि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित हैब किछु नीक खबरके संग। ताबत तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लागैत हुए तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।